जे पुतोहु साउसके लगमे रहत ओ करैलासँ बेसी तीत रहत आ जे पुतोहु कनि दूरमे रहत ओ मौधसँ बेसी मीठ रहत। दिन राति खटायत लग वालीके आ बड़ाइ ढकत शहर वालीके। जे पोता पोती शहरमे रहत तकरा बौआ बुच्ची कहत आ जे पोता पोती लगमे रहत तकरा छौड़ा छौड़ी कहत। शहरवाली पुतोहु लए कोने कोने मोटरी बनती पूरी पकवान बिरिया कुम्हरौरी। आ लगवालीके की नीक लगै छनि से कहियो नहि बुझती, ओ ठोर पर नहि आनती। आ जहन उल्टा साँस चलऽ लगै छनि तऽ शहरवालीके अबै लए फोन जाइ छनि, तखन ओ कहै छथिन जे किछु भऽ जेतनि तखने हम आयब, धियापुताके छुट्टी नहि दै छै, एग्जाम छै लगिचायल। हिनको ऑफिसमे बड़ काज, तेँ हमसभ एके बेर आयब, कए बेरके हम टिकट कटायब। तखन 13 दिनक क्रियाक्रम होइ छनि गामवालीके हाथ आ ऊपरसँ टुक टुक देखैत हेती के देलक हमरा काज, के देलक हमरा काज। 1 घंटामे कऽ लै छी हम घरक सभटा काज, आधा घंटा सोचै छी तरकारी की बनायब। दिनक झंझट खतम करू तऽ रातिक चलि आयत आ सुतली रातिमे गुनधुन गुनधुन भोरे लंचमे की बनायब। अपना मोने बना देबै तकर नहि गुंजाइश, सब दिन सब रंग धियापुताके रहै छै फरमाइश। जहिया घर सैंतल रहत तहिया कियो नहि आयत, एक दिन जँ उदसल रहत अरबैध कऽ चलि आयत। जहिया सजल धजल रहब तऽ ऑडियो कॉल आयत आ जहिया कनि सिंगार कम करू तऽ वीडियो कॉल चलि आयत। दूध चढ़ा कऽ ठाढ़ रहब तऽ किन्नहुँ नहि उधियात आ 2 मिनट कनि हटि कऽ देखियौ चूल्हा चेकी घिनायल। चायके तऽ बाते छोड़ू, जाबतमे अहाँ आदि थुरू ओतबेमे उधियाले बुझू। भात चढ़ा कऽ लारैत रहब तऽ बज्जर भऽ जायत। 1 कप चाय बैसि कऽ पीबू गील फोकची भऽ जायत। हमरा सङ्गे तऽ इएह होइए, अहाँ सब अपन बतायब। 1 शेयर कऽ के ई जन जन तक पहुँचायब, जन जन तक पहुँचायब। जय सियाराम, जय मिथिला। हम तऽ कहब बेटी लए बस बड़ नीक अहाँ ताकि लिअ आ ससुर भैंसुरके पाइ पर नहि जाउ, साउसक खानदान देख लिअ। लड़का कमाइत खटाइत रहै, आगू बढ़ैके ज्ञान रहै आ तनखा कम बेसी जे रहै, कदरके संस्कार रहै। धन सम्पत्ति श्रृंगार भेलै, ओहिसँ जीवन नहि बीतै छै, ओ साउस ससुरके हथियार भेलै। बर आ साउस ओरिया जायत ने तऽ बेटी रानी बनि कऽ रहत आ ई दुनू जँ नहि ओरियायल तऽ बेटी नौकरानी रहत। बेटी गाम रहए चाहे बाहर, साउसके चलै छै दूरदर्शन पर पावर, साउसके चलै छै दूरदर्शन पर पावर। जय सियाराम, जय मिथिला धाम। 1-1.5 घंटामे भऽ जाइए हमरा भानस भात आ 2 घंटामे करै छी हम भनसा घरके साफ। डिब्बा डुब्बी जगह लगाके बर्तन बासन सैंतै छी आ कोन मसाला सब सधल छै डिब्बामे हम भरै छी। पूजा घर बेडरूम सरियाबैत झाड़ू पोछा करै छी आ बीच बीचमे एक टांग पर सभक टहल करै छी। परसि कऽ खायब तऽ दूर जाय, केओ पानि लऽ कऽ नहि पीबै छै आ केओ थारी से बाहर करत, केओ परसन मांगै छै। कपड़ा लत्ता खिचबै रखबै सब पहिरै लए मांगै छै आ जेना हम रोबोट रहियै तहिना सब बुझै छै। फोन पर गप करैत देख कऽ सबहक खून जरै छै आ काज कोनो रुकल रहै छै नहि, हमर खुशी नहि देखल जाइ छै, हमर खुशी नहि देखल जाइ छै। खायल अन्न नहि पचऽ दै छै, घिरनी जकाँ नचबै छै आ तखन सब इएह कहै छै घरमे एते भानस छोड़ि कऽ दोसर कोन काजे होइ छै, दोसर कोन काजे होइ छै। हमर दिन तऽ अहिना बितैया, अहाँ सब अपन बतायब। 1 शेयर कऽ के अहाँ सब जन जन तक पहुँचायब, जन जन तक पहुँचायब। जय सियाराम, जय मिथिला धाम।